दोस्त नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त अहाँ सब देखने हेबै जे हम अजीत गेल रहू मतलब जे छै आम खाइ लए ओहि दिना। ओना हमरा आरके ओहि दिना घुमै लए गेल रहू, बुझलियै, आम खाइ लए नहि गेल रहू। तबो मतलब मौसम बहुत बढ़िआँ रहै ओहि दिना। कहलियै हमही अजीतके कहलहुँ चलू घुमिकऽ अबै छी, की बुझलियै। तऽ अचानक प्लान बनि गेल चलू, की बुझलियै। ओना तऽ हमरा आरके दुइए आदमी गेल रहू, की बुझलियै। तऽ ओहि दिना ओतेक मजा नहि आयल, की बुझलियै। आइ नगर एकदम मतलब जे छै अजीत तऽ नहि आयल यऽ, मगर हम चारि आदमी आयल छी, की बुझलियै, जे आइ आम खाइ लए आयल छी, बुझलियै। आमके काटिकऽ मतलब जे छै कुच्चा बनायब आओर मतलब ओहिमे प्याज आर आओर मिर्ची आर काटि कऽ अनने छी, की बुझलियै, जे ओहिमे मिलाकऽ ताहिके बाद खायब। यार देखी देखा दै छी, देखियौ लड़का हेबे ओतऽ चढ़ल यऽ, की बुझलियै, आओर कृष्णा बीच रहल यऽ। नर एते जंगल यऽ ने, मतलब जे छै ऊपरसँ पूरे आम मतलब जे छै हरा जाइए, की बुझलियै। अरे सापमे गिरा हे मोहन, हरा जाइ छौ ओ जानि कऽ, बुझलियै, जानि कऽ मतलब जंगलमे गिरबैया कपारे पर। कृष्णा लऽ कऽ चलि गेल किछु मतलब जे जते हाथमे मतलब ओटल तते लऽ कऽ चलि गेल। आ इएह लड़का चढ़ल रहए जे अभी गाछवला अभी देख रहल छियै या देखबै ब्लॉग, की बुझलियै। तऽ लोकेशन तऽ जल्दी पता नहि चलत सब ककरो भी नहि जल्दी। अभी पता चलि गेल तऽ ई लौंडा चढ़ल रहए। अकरे जे भी कुछ पंचायती आर बैठबै खात तऽ इएह लड़का पर अपन परिचय देबै। दोस्त हमरा आरके लोकेशन पर छै, मतलब आबि गेलहुँ जतऽ हमरा आरके अयबाक रहए। हँ बोझ तऽ बचियहन रो बोझ खाय लए। की बुझलियै। तऽ आब कृष्णा एतऽ छिल रहल यऽ, देख रहल छियै हम ओना कबा कब स्थिति ई लड़का के। देखियौ कुछ आम नगर बहुत कम लागि रहल है। हम तऽ कहलहुँ आम बहुत ज्यादा छै, की बुझलियै। आम जेना लगे रहा बहुत कम यऽ, नगर कमे यऽ सहीमे। देखियौ एहिमे हम तोड़े रही तबो हमरा चुट्टी काटल है, तबो हम हिम्मत नहीं हारी रही, लेकिन हिम्मत हारि गेल। मजा आ रही है। देखियौ करियो ने, करियो ने, फेर से करियो ने, वंस मोर वंस मोर करियो ने, करियो ने गार्डन गार्डन वंस मोर। बहुत मजा आ रही है यहाँ पर। मजा तऽ तब एतै जब ई बनि कऽ तैयार भऽ जायत। गिरो जेतै एक बेरी। अगिला लगन में कृष्णो के करि देब पक्का। हम तऽ इहे लगा ई हम जुआन दै छी। दोस्त बियाह करनाइ जरूरी छै। पता यऽ ने पाकिस्तान पर हमला करि देने छै, पाकिस्तानियो हमला करि देलकै, की पता ओहि हमलामे हमरा आरके मारल गेलहुँ। चला के जगह जगह शादी आर करबाक यऽ करि लिअ। ओके कोनो भरोसा नहि यऽ आब। धर्म तऽ कहिए लेने यऽ। धर्म बियाह तऽ करिए लेलक बियाह। अहाँके नहि बदलक, लेकिन अहाँ आरके नहि मालूम हैत कियाकि ब्लॉगे बनेनाइ बन्द करि देने छलै बियाहके चक्करमे। कहै छलै बियाहमे हमरा बड़ काम यऽ, छुट्टी नहि यऽ। दोस्त आइ हमरा पता चलि गेल हम ब्लॉग किया बन्द करने रहू, कियाकि हम याददाश्त भूलि गेल रहू, मगर ई लड़का सब याददाश्त हमरा आनि देलक। ई हमर शादियो भऽ गेल। अथी प्याज रे दै छै दोस्त की सब छै और लऽ कऽ तऽ आबऽ पड़तै, एना मजा ही नहि एतै। कसम करि दे ना मजा ही नहि एतै। खत्म नहि करे के छै एतऽ। रे देखी रे हम अभी छुट्टी कट। दोस्त अहाँ सबके बहुत कम लगैत हैत, की बुझलियै, नहीं रे ई ठीक। जते भी यऽ अहाँ सबके बहुत कम लगैत हैत। जते जिदा रहै छै ओते बढ़िया लगै छै। रियली मे बहुत कम यऽ चारि आदमीके लेल, की बुझलियै, कियाकि फाड़ना चलना एकरा गप पर नहीं रह। एहि लड़काके कहने रहियै आओर बुकनी लऽ लै लए तऽ बहुत एते लेलकै जे हँ बहुत मीठ छै। की भेलै खाता जे तोहर नहि। ओके हां और दियो नि यो जंजीरा चलियो लगलै रे। हमरा आरके मंगनी मंगनी चारि गो लोंडा छी, एगो हमहूँ छी। Baby girl is the monkey. खाय वला पे अहाँ सबके याद आयत, ताहि दुआरे हम कनि पीछा से स्टार्ट करै छी खेनाइ। आब बुझाय आब मुँहमे हमरो पानी आबऽ लगल, बुझलियै। आब हमरो कनि खा पड़तै। लुक एट this मुठलवाद का समाज, मुठल का अध्यक्ष। कियाकि अभी गाल दो मुठल का अध्यक्ष बनाया जाए इसको। अध्यक्ष छियै हे उ। ट्राई करै छी खा के, ताहिके बाद बतबै छी। कनि हमरा हमरा तऽ बहुत बढ़िआँ हैत कृष्णा बनेने यऽ तऽ। रे हमरा टिफिन में ले लै छौ कनि अपना हिसाब। कुच्चा खा लेलहुँ जे कुच्चा तऽ बहुत बढ़िआँ रहए। ताहिके बाद मतलब चारि आदमीमे जतेक कहि रहौ ने ओहिसँ ज्यादे भऽ गेल, की बुझलियै। हम कहि रहौ बहुत कम छै, की बुझलियै, एहि टिफिन नहि फोड़ै, बहुत कम यऽ मगर बहुत ज्यादा भऽ गेल, की बुझलियै, नहि भेल खायल पूरे। देखियौ कतेक बर्बादी भऽ गेल, देखै छियै बहुते यऽ, की बुझलियै, जाहिमे दू आदमी आओर खा सकै रहए। कुच्चा ओतेक खरापो नहि रहए, की देखा ने बुझलियै। रो। एहि लौंडाके देखै छियै करू ले गेल। तऽ दोस्त हम आशा करै छी अहाँ सबके बढ़िया लगल हैत। तऽ बढ़िया लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। कुछ नहीं करना। तऽ बहुत जल्द मिलै छै दोसर कुछ ब्लॉग में, नहीं तब तक लेल करना बाय है। और लव you यार। सब लौंडिया के।